छी अपने सबके मिथिला संस्कारपर स्वागत करै छी। पहिल दिनके कथा दऽ रहल छी। देखियौ, आब सब पाबनि लोक अपना मनमाना कऽ लेलकैए। केओ 25के करब, केओ 26के करब। ओना ओरिजिनल 26 तारीखके छै। कथी लए तऽ 25 तारीखके अहाँके साँझमे 4 बजे पड़ै छै। चौठे छी 25 तारीखके साँझमे पड़ै छै पञ्चमी। तब साँझके कहीं लोक महत्व देलक, जकर उदय होइ छै तकर अस्त होइ छै। तब अपना मनमाना कऽ देलकै, सब चीज दू दिना लोक कऽ देलकैए। तऽ अपने सबके हम पहिल दिनके कथा दै छी नाग पञ्चमीके, से सुनू। एकटा गाममे एकटा बुढ़िया रहथिन। बुढ़िया बड्ड धर्मात्मा, बड्ड देव पितरके बुझऽवला, बड्ड समझऽवला। भगवान जे छथिन से केकरो एकटाके चुनै छथिन, द्वारा बना दै छथिन जे ई आदमी एना कहलक आ ई आदमी एना केलक। तऽ ताहि दुआरे ओ बुढ़िया जे रहथिन से बड़ धर्मात्मा रहथिन। सब दिन नदी किनारे जाथिन, सब दिन नदीमे नहाथिन आ नदी किनारे सूर्यके जल देथिन, पूजा पाठ करथिन। पूजा पाठ सब कऽ कऽ भगवान सबके मना कऽ तखन घर अबथिन। एक दिन अहिना गेलखिन। ओहि दिन पञ्चमी रहै, साओन मासके पञ्चमी रहै, अनरिया पक्षके, अनरिया पक्षके पञ्चमी रहै। ओ ओहि दिन गेलखिन, ओहि दिन गेलखिन हँ तऽ देखै छथिन पुरैनके पातपर, नहा सोना लेलखिन हँ, देखै छथिन पुरैनके पातपर 5टा किछु लहलह करै छै पुरैनके पातपर। हिनका डेरा डर भऽ गेलनि हँ बुढ़ियाके। तैयो बुढ़ियाके बजेलखिन हँ ओसभ पाँचो बहिन जे छथिन से बजेलखिन। कहलखिन कि तो गे बुढ़िया, तो एम्हर आ। कहलखिन, हौ बौआ, हमरा किया बजबै छह? कहलखिन, नहि किछु बजबै छी, अहाँके बजबै छी जे जाउ गाँवमे कहि देबै लोकके जे काल्हि नाग पञ्चमी छै, जे हमर पूजा हेतै से 5 झाँक माटि लेथिन, घर आङ्गन निपथिन, थूम बनेथिन, हमर स्वरूप बनेथिन आ तखन खीर घोरजाउर बनेथिन, हमरा लाबा दूध चढ़ेथिन, नीमके डाढ़िके कलश देथिन, तखन लाबा दूध चढ़ेथिन, नेबो गाड़थिन, ओहि कलशके नीमके डाढ़िमे सबके नामके गाँठ बनेथिन, रातिमे नङ्गरा कुश चढ़ेथिन, रातिमे मूसके माटिमे सरिसो धऽ कऽ तखन मन्त्रिया कऽ तखन छिटथिन। से जो कहिन गऽ जे आइ काल्हिखन हमर पाबनि करथिन। जे करथिन से तऽ बड्ड नीक, नहि करथिन से तऽ आब बुझल जेतै। बुढ़िया एलखिन गाँवमे लोकके कहऽ लए। नहा कऽ एलखिन बुढ़िया, एलखिन कहऽ लए से यौ, से अहाँ सबके एकटा बात सुनबै छी। एना एना नदी किनारे गेल छलहुँ हँ से कहलखिन हँ 5टा एतेटा लहलह करै छलैए। से ओ कहलखिन हँ कि जे काल्हिखन नाग पञ्चमी छौ, से तोँ सब जा कऽ ई व्रत करिहे, लाबा दूध हमरा चढ़बिहे, नेबो चढ़बिहे, खीर घोरजाउर बनबिहे, 5 झाँक माटि लबिहे, थूम बन्हबिहे, सब घरमे धरिहे आ हमरा पूजा करिहे, मूसके माटि पढ़ा कऽ घरमे छिटिहे, हमरा पूजा करिहे। सब जे देखू से ई व्रत करब, जे सब करऽवला छी से सब करू सब। कते लोक कहलकै, अच्छा ठीक छै, बुढ़िया कहलकैए कहीं ठीके बात छै। कते लोक कहलकै करब आ कते लोक कहलकै हूँ, फूसि फटङ्ग बजैए, बुढ़ियाके बातपर जाइ छी करऽ लए। कते लोकके दूसऽके बेसी आदत होइ छै। कते लोक दोसरके कनि कुचेष्टा करला बेसी होइत, नीक करत तैयो, अधलाह करत तैयो। तऽ ताहि दुआरे बुढ़िया की केलकै? कहि देलकै। बुढ़िया अपनो व्रत कयलक सभटा, जे जहाँ सभ रहै से सभ व्रत केलकै। आरो लोकसभ, आर लोकसभ नहि कयलक व्रत। जे व्रत कयलक से एकदम धन धान रहय, शरीरसँ स्वस्थ एकदम नीक रहय। जे नहि व्रत कयलक से सभ रातिमे मरि गेल। आब हाहाकार मचि गेल गाँवमे जे बुढ़िया कथी कहऽ एलै, कथी कहऽ एलै जे बाप रे बाप, से सभ मरि गेलै गामके लोकसभ। एना कहीं भेलै? एना कहीं भेलै? बुढ़िया कहाँ छौ? धर रे, मार रे, पकड़ रे। बुढ़ियाके बड़ डर लागल। बुढ़िया कहलक, बाप रे बाप, कोन उपाय करू? आ भुसुल्लामे जा कऽ बुढ़िया नुका गेल। सभ लोक बजाबै रहै, बुढ़िया कहाँ छै, कहाँ छै, कहाँ छै? आ बुढ़िया डरे नहि निकलै। तैयो निकललक, कहलक, बौआ, की बात है? तो अहाँ सब व्रत केली तऽ जीवित छी आ जे सब नहि केलकै से सब मरि गेलियै। से हमरा उपाय बताउ, नहि तऽ की करब? की कहलकै, हमर ओहिमे कोन दोष बौआ? हम एना एना नदीपर सब दिन नहाय लए जाइ छी तऽ नहि अहाँ किछु केलियै, अहाँ एना केलियै। जे केओ कोनो चीज कहि दै छै आ कोनो चीज भऽ जाइ छै तकरा लोक बड्ड कहै छै, डाइन जोगिन दुनिआँ जहान सब बना दै छै। आब बुढ़ियाके कहै कि तोँही आबि कऽ कहलऽ गाँवमे, तोँही एना केलऽ। आ बुढ़ियाके तऽ बड्ड डर लागै। आब की करब बुढ़िया? ओ नहि बात छै, नहि ओ व्यवहार छै। आब सब हू हू कऽ कऽ छूटै। आब कोन उपाय करो? कहलक, तोरा जहाँ कहलकौ तहाँ चल। फेरो बुढ़ियाके लऽ कऽ गामके लोकसभ सभ गेल ओहिठमन। तऽ फेरो 5टा जीव जे रहै से ओहिठमन ओहने रहै चलैत, सुगबुगाइत रहै। हुनकासँ पुछलकै, हौ बौआ, तोँ कहलह एना एना व्रत करऽ लए, से कयली, जतेक लोक केलकै से जीवित छै आ जे नहि केलकै से मरि गेलैए। आब कोन उपाय हेतै? कहलखिन, जा, जे नहि कयलक, घमण्ड कयलक, तकरा जे काल्हि जे खीर घोरजाउर बनेलक से लऽ कऽ सभके मुँहमे कनि कनि चटा दहीन, नेबो चटा दहीन, सभ जीवित भऽ जेतै। अजुका 15म दिन मरल पञ्चमी कहै छी ओकरा, से मरल पञ्चमी, मैना पञ्चमी जे कहै छियै, ओहि दिन जा कऽ ई जे करथिन तऽ हुनको कल्याण हेतनि। ई पञ्चमी सभके छै, ककरो नहि छी, हम एकटाके नहि छी, हम सभके छी। से हिनका कहियहुन करऽके लेल, से सभके हम छी कहि कऽ। तकर बादमे बुढ़िया की केलखिन जे अयलखिन गाँवमे, सभके दाढ़ी खखोरी जतेक खीर घोरजाउर जतेक जे जहाँ रहै सभटा निकालि कऽ सभके जा कऽ मुँहमे चटा चटा देलखिन हँ। सभ राम राम कहि कऽ भऽ गेलियै जीवित। तखन बुढ़ियाके जय जयकार मनाबऽ लागल। देखियौ, एहिठमन दूटा शब्द भऽ जाइ छै नीक केलक, कनिक एक रत्ती अधलाह बाज तऽ सभ लोक छूटऽ लगै छै। एहिना यूट्यूबके छै, कखनो दुरङ्गिया सब भाषा बाजऽ लगै जाइ छै। कखनो लोकके देखियौ जे हमसब छी से पञ्चाङ्ग देख कऽ करै छी, जे तीथ होइ छै से सोझे सोझे तीथ कोनो नहि छै, सब दङ्ग तीथ छै। षष्ठी कहियो छै, सप्तमी कहियो छै, तऽ दङ्ग तीथ छै। ताहि लऽ कऽ ई 2 दिना फेर ई पाबनि भऽ गेलै। तऽ आब अपन मनमाना लोक पाबनि करै छै, कहऽ लोक कहबे करै छै, अपन मनमाना लोक करै छै पाबनि। तऽ ताहि दुआरे बुढ़ियाके सब फेर जय जयकार मनेलक, सब अपन अपन फेर 15मा दिन व्रत कयलक। ओहि दिन तऽ सब जीवित भऽ गेल, 15मा दिन व्रत कयलक, फेर नीके नाथे भेल। तऽ जेहन पहिले भेलनि तेहन किनको नहि, जेहन पाछाँ भेलनि तेहन सभके। आ एहि वीडियोमे इएह छलए। पहिल दिनके कथा एकेटा होइ छै, एतबे टाके कथा होइ छै। दोसर दिनके जे कथा होइ छै से पृथ्वीके जन्म होइ छै, मङ्गला गौरीके आओर चनू बनिआँवला जे होइए जया बिसहरके, तऽ ओ दोसर दिनके कथा 3टा कथा होइ छै। पहिल दिनके इएह कथा छै। अपने सबके ई कथा नीक लागत, चैनल सब्सक्राइब करब, लाइक करब, कहऽके नहि बिसरब। जय मिथिला, जय माताजी।